आइ हम साँझ पाबनि कोना पूजल जाइ छै ओ बताबऽ जा रहल छी। जराउर जकरा जराउरो कहल जाइ छै, जाड़मे होइ छै ताहि दुआरेसँ तऽ आबऽवला अछि। तऽ सुनू की सब ओहिमे होइ छै ओ हम बताबऽ जा रहल छी। आओर ओहिमे मन्त्र पढ़ल जाइ छै, ओ मन्त्र हम अपन चैनलपर दऽ देने छियै, किशोरी झा मैथिलपर सर्च करबै तऽ भेट जायत। हम सब पाबनिके मन्त्र, पूजाके विधि, गीत सब चीज देने छियै। जरूर एक बेर सर्च करबै किशोरी झा मैथिलके तऽ सब चीज भेटत अहाँके। तऽ आइ सुनू जराउरके बारेमे। हम किशोरी झा अहाँ सब गोटाके अपन चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। सुनू, जराउरमे सँ एक दिन पहिले भार अबै छनि लड़कीके ओतऽ। तऽ ओहिमे लाइ चुड़लाइ तिलबा मिठाइ दही आओर लड़कीके कपड़ा लत्ता साल स्वेटर सिरक कम्बल जे सब होइ छै ठण्डाके चीज सब चीज आबै छनि। तऽ ओहि दिन साँझमे खोँइछ अथी गौरी बनत ओहि दिन। तऽ गौरी सासुरोसँ एकटा गौरी बनिकऽ आयल रहै छै, एकटा गौरी एहिठाम बनतनि। तऽ गौरी बनाबऽके लेल एगोटाके नव साड़ी दऽ देथुन बा खोँइछ देथिन। खोँइछ जरूरी होइ छै ओहि दिन। तेल सिन्दूर पहिले सबके कऽ देथिन, पाँचोटा सोहागिनके, कनिआ जे छथिन पबनैतिन हुनका, जे गौर बनेथिन हुनको तेल सिन्दूर हेतनि। ओकर बाद ओ गौर बनेथिन। तऽ गौर बनाबऽके लेल नव सरबा चाही जे राङ्गल ढोरल होइ, 5टा गाँठ हरैदके चाही, टूटल नहि होइ। 5टा या 7टा या 9टा दूभि लऽ लेथिन। ओकरा की करथिन तऽ सिलौटपर पीस लेथिन एकदम मेही कऽ कऽ आओर चौकोर बना लेथिन। 2टा आमके पल्लव लऽ लेथिन, एकटा सरबामे तरमे धऽ देथिन, ताहिके ऊपरसँ ओ बनल गौर राखि देथिन, एकटा पानक पात ऊपरसँ धऽ देथिन आ तकरा ऊपरसँ लाल या पियर कपड़ा लऽ कऽ झाँपि देथिन। आ गौर जहन शुरुए करथिन तखन भगवती गीत हेतनि, ब्राह्मणक गीत हेतनि, हनुमानजीके गीत हेतनि, ई सबटा गीत जिनका ओहिठाम जे होइ छनि। तकर बाद गौर बनेनाइ शुरू करथिन ओ, तऽ फूल लोढ़क गीत हेतनि, गौरी गीत हेतनि, नचारी हेतनि। फेर गौरी बना लेलखिन तहन ओ गौरीके से कोबरमे जाकऽ राखि देथिन। ओहि दिन कोबरमे एहि बात जड़त, पुरहर रहत। तऽ साँझसँ एक दिन पहिलेके ई विध खतम भऽ गेल। ई तिला संक्रान्ति दिन होइए आओर ई पाबनि साल भरि तक पूजल जाइ छै। फेर अगिला तिला संक्रान्तिके ई निस्तार भऽ जेतै। ई पाबनि दू तरफ पूजल जाइ छै, उत्तर तरफ आओर पूरब तरफ। फेर प्रात भेने ओ लड़की जे रहथिन से अनूना करथिन, व्रत करथिन ओहि दिन आओर रातिमे अनून खेथिन। भरि दिन ओ व्रत केलखिन। साँझमे आँगनके नीपल पोतल जाइए, अरिपन देल जाइए। अरिपनमे गौर जे छनि सासुरके, नैहरके आओर एकटा जे बिहुता गौर छनि, तीनू गौरके सेहो अरिपन होइ छै। आ पातिलके पुरहरके राखल जेतै। एकटा उत्तर तरफ अरिपन हेतनि, एकटा पूरब तरफ। तऽ ओ जे गौरीवला छनि अरिपनसँ ओहिपर गौर पूजथिन। तऽ पहिले भगवती घरसँ ओतऽसँ लगजोरी आयल हेतनि जे सासुरसँ, जाहिमे कि सब अथी आटाके, चावलके आटाके एकटा उज्जर रहतनि, एकटा गुलाबी रङ्गके रहै छै, ओकरे रङ्ग देल गेल रहै छै, एकटामे फूल एकटामे बेलपत्र रहै छै। तऽ ई अरिपन सब भऽ गेल। अङ्गनामे पातिल पुरहर राखि देथिन आओर ओकर बाद कनिआ तैयार भऽ जेती। जतेक नव कपड़ा आयल छनि, साड़ी साल स्वेटर, ठण्डा रहै छै, लहठी गहना सोलहो श्रृंगार कऽ लेती, तैयार भऽ गेली। तहन ओ भगवती घरसँ ओ लगजोरी लऽ कऽ निकलथिन, गीत होइत औतनि, अङ्गनामे अथिन, अङ्गनामे ओ बैस जेती बीचमे। सबसँ पहिले गौर पूजि लेती ओ तीनू, तकर बाद पूरब तरफ पूजती। ओकर मन्त्र होइ छै, तऽ मन्त्र हम देने छी, जरूर देखबै एक बेर अहाँ सब अपन चैनलपर हम। तऽ पैर तरमे एकटा खर लऽ लेती, तकर बाद बेलपत्र धऽ देथिन ओहिपर, बीचमे फूल धऽ देथिन आ तकर बाद ओ चावलके जे आटा अइ पिठार ताहि लऽ कऽ मन्त्र पढ़थिन। फेर दोसरो तरफ अहिना कऽ लेथिन। यौ 3-3 बेरके मन्त्र पढ़ल जाइ छै। आओर ओकर बाद साल भरि पूजा हेतनि, ओहिना हुनका साँझके पूजऽ पड़तनि। तऽ इम्हर पूजा भऽ गेलनि, तकर बाद ओ भगवती घर जेथिन गोर लागऽ लए। फेर भगवती घरमे गोर लागि लेथिन भगवतीके। ओकर बाद ओ आमक पल्लवके अहाँके थारी जकाँ बनायल जाइ छै, जाहिपर कि ओहि दिन ओ अनूना भात भात बनै छै अरबा चाउरके, 7 रङ्गके भुजिया बनै छै, सब्जी भुजिया जे तऽ आओर जे सब्जी अहाँ दियौ, आलू दियौ, गोभी दियौ, परोड़ दियौ, जे दियौ, लेकिन सीम आओर केराउके साग ई जरूरी होइ छै। अगर भेट जायत तऽ, नहि भेटत तऽ कोनो बात नहि छै, कोनो साग धऽ दियै, 2 रङ्ग 4 रङ्गके सागो सब्जियो सब मिलाकऽ भूजल जाइ छै। तऽ ओहि थारीपर भात आओर साग ऊपरसँ देल रहै छै, ओ भगवतीये घरमे राखल रहै छनि। 2टा मसालके बनाकऽ ओहिमे दुनू कात जरा देल जाइ छै। ओतहि सबगोटा रहथिन, गीत हेतनि, भगवती गीत सब आओर महादेवक गीत हेतनि, पाबनिके गीत होइत रहतनि। भाय जे छथिन से ओ भातके कटथिन 3 बेर, चाँदीके सिक्का या सोनाके सिक्का या चेन, कोनो चीज सोना चाँदीके लऽ कऽ 3 बेर भातके बीचो बीच काटि देथिन। 2 भागमे बनि गेल, बँटि गेलै भात। एक कातके भातके से 5टा सोहागिनके भुजिया भात मिलाकऽ ओ देथिन, एक भागके अपने खेथिन, ओ अपन भात भुजिया मिठाइ दही जे चुड़लाइ तिलबा सब चीज अपन ओ खेथिन। खा कऽ फेर उठि कऽ सब पहिके ओ गोर लगथिन। रातिके पूजा समाप्त भऽ गेल। परात भेने से ओ दुनू गौरके भोरे कौआ डकऽसँ पहिले कहै छै पोखरिमे भसा देथिन। पबनैतिनके पाबनि भऽ गेलनि। आब साल भरि तक एहिना पूजैत रहती आ ओकर बाद से फेर 1 सालके बाद या तिले संक्रान्तिके फेर हुनका पाबनिके निस्तार भऽ जेतनि। तऽ यदि नीक लागल हुए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै, किया तऽ ईसब मिथिलाके धरोहर छै। अहाँ सब बढ़ेबै एकरा तऽ सब्सक्राइब जरूर कऽ देबै हमर चैनलके, लाइक सेहो कऽ देबै आ शेयरो कऽ देबै। सुनऽके लेल।